कनिआँ ये देखियौ, रिश्ता जे होइ छै ओकरा सम्हालि कऽ चलब सबके बसके बात नहि छै। ओ वएह सम्हालि सकैया जकरामे सहनशीलता छै आ जकरामे सहनशीलता नहि छै ओ रिश्ताके सम्हालि नहि सकैया, बुझलियै? आ रिश्ताके जे सम्हालि लेलक तकरा हम विश्व विजेता समझै छी। कहब किया तऽ देखियौ, रहिमन कवि कहने छथिन जे रहिमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाय, टूटे पर फिर ना जुड़े, जुड़े गाँठ पर जाय। जे धागा जेना टूटै छै तऽ जुड़ै नहि छै आ जुड़ै छै तऽ गाँठ पड़ि जाइ छै, तहिना सम्बन्धोमे छै, रिश्तोमे छै जे ओ जुड़ै तऽ छै लेकिन ओहिमे गाँठ पड़ि जाइ छै। ओहिमे जे ओ दिमागमे लोकके जे भावना भरल रहै छै ओ नहि जाइ छै। जकरासँ जे दुर्व्यवहार भेल रहै छै या बात भेल रहै छै, ओ बात दुनू पक्षमे सँ ककरो मोनसँ नहि जाइ छै, बुझलियै? ताहि दुआरे रिश्ता बड़ नाजुक चीज होइए। लोक एक तऽ मिलऽ नहि चाहै छथि आ मिलऽ चाहै छथि तऽ एगो मैथिलीमे कहावत छै, मिलै छी दाँतसँ नहि आँतसँ। तऽ ताहि दुआरे रिश्ताके बड्ड सम्हालि कऽ चलऽके चाही लोकके।